आइए आ हमरा कतऽ घुमा देबै? घीचू ना। कतऽ जाइ छी? हमरो लऽ चल ना। गे, हम जाइ छी कनि घूमऽ, जो तू घर चल जो। हे, हमरा नहीं घर नहीं नीक लगे मौसी, हमरो हाथ पकड़ ले। जो ना आबै छी। अपना घूम बदर खसुआ। गाड़ पर गाड़ पर गाड़ पर गाड़ पर। गे मारती मार देबी यार, मार देबी। जाऊ हे। भाग जो, भाग जो जल्दी। जा। भाग देबी कपार हम। कपार पर चोट लागि जेतै तब। गाड़ पड़ते एतबे टा सा मुरी मोसेर देबी आज दिन के बाद एना करती ता। चलू। गोरिया रे, आ अरे साले। प्लीज प्लीज। हाँ भाई, पुलिस से तो कथी करती हो तू? चल ना गाँव से। अरे साले, ये गलत आदमी लग रहा है, हैं? वो भी कुमार है, ये भी कुमार है। ए, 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 इधर आओ, इधर आओ। ए, की बात सर? नहीं सुन रहा है? की बात, की बात? आवाज जे दै छी त कान में कथी गुजी धलो, गुजी धलो, निकाल देव एकटा डंटा में गुजी। दू तोरी के कथी भेल सर, कैला ओना करऽ लगलिए? ये कौन है? बता दे। हाँ। ये हमारा साली है। साली है? हाँ। साली है, साली है, हैं? साली है तो कौन साली को ऐसा पद जाता है, हैं? हमारा साली है। फोन बोलता है अब। चलो हम थाना में। सालिए छियै। ए सर, बेसी मन मर्जी नहीं करू। तो हमरा औरी देखेबे रे, औरी देखेबे तू हमरा। अर्जुन, छोड़ दियो ना, मुंह नहीं लगाऊ ना। है, हम मुंह लगबै छी? देखी तो धाई धाई मारऽ लगले या। ए, कौन है तो दोनों? जल्दी प्रमाण दिखाओ, दिखाओ प्रमाण। यो सर, साली जीजा में कौन प्रमाण हुए है? प्रमाण नहीं होता? नहीं होता है। नहीं होता है, नहीं होता है। है? हैं? है सर, आपका प्रमाण है? अरे साले, तू मेरा प्रमाण खोजेगा, हैं? कहाँ से भगा के लेकर लाया है ये लड़की को? सर, हम कह रहल छी हमर घरे आयल साली, ल जाइ छी कनिका बन कौन में। साली? हैं? घरवाली, घरवाली। ए, तुम दोनों को जाना पड़ेगा थाना, चलो जल्दी से। है, हम सब कथी करे से थाना जेबै यौ सर? ए लड़की, तू विशेष बोलबे, देखबी। है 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 सर, है कथी बेसी बोली है? हम सब कोनो सामान तमान पास करै छी के हम सब घूम आयल छी। तो घूम बे, आय घूमे तो लोग लड़की के लगा घूमे, लड़की के लगा घूमे, लड़की के लगा घूमे कि अस करते लोग घूमे। आ घूमबे करबे तो मार्केट में जेबे, चौरी चाचर वाला रोड में कथी है? ऐ सर, अहाँ गलती सोचै छी, एहन सोचे नहीं राखू से कह दै छी। सब बंदा ऐसा ही कहता है कि गलत नहीं सोचो, आ तू गलत करेगा तो हम देखेगा, आय? ऐ, ऐ, हुरास सर। नहीं देगा। सर, आप कभी भी नहीं मेहरारू के लेके गए हैं? अरे, हम अपना मेहरारू रखकर घूमता है तो हमारा मेहरारू रहता है। ये तुम्हारा मेहरारू है जो लेकर घूम रही हो तुम? आय? हैं? आय? सर, सर, आप नहीं लग घूम सर। लेके घूम रहा। चलो थाना। सर, चलो इधर आओ। सर, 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 बात बुझू ना सर। हैं? सर। हम नहीं बात बुझेंगे, चलो इधर आओ। साले, पूरा डंटा करेंगे थाना में तब पूरे बात बुझेगा तू। चलो। सर, हमर बात बुझू ना सर, हमर साली ही, कोनो गलत लड़की नहीं है। चुपे चापे चलबे कि पूरा लाठी मुंह में खोचेड़ दिया? चल जल्दी, ए, चल। सर, जंगल में आता है लड़की घुमाने, चलो हम उधर डंटा करते हैं। चलो जल्दी से, ए, चलो, ए, चलो जल्दी। दीदिया, जो अर्जुन के कैला पुलिस पकड़ने आए? चलो, बरो आगे। चलो, चलो, जाता नहीं है। चल। ऐसा ऐसा, रुको रुको रुको। क्या है? गए दादी गए, हमारी के ए, के- कुछ के- नहीं है, चलो। ए, जाए सर, है, रुको ना हमार सर। कौआ है से बातें नहीं बुझता है। बात तो पूछ। थाना में होगा बात, चलो ए, जल्दी। सर, हमरे पड़ोसिया है। की बात भैया, कथी कह जाइ छी? अरे, बउआ के कैला पकड़ ले लो? ई लड़का, ई लड़की के लड़का उ जंगल वाला रोड नहीं है, तही में घूमे चले त पकड़ लिए ये। तो ई लड़की के है, एकर से अहाँ के था है? आय, हम थाकला करू, थाकला करू हम? जब था नहीं अब तो कैला एकरा पकड़ ले लिए, हाँ? ताई गए, हमरा साली नहीं है गए। हाँ, तोरा साली हो। अरे सार, गलती हो गया क्या? आ तब सारू पर से नीचा लाठी लल तो दाड़ दे लगा। बाप रे। हमारा काम है मारने वाला, तो मारेंगे ना तो गोर लगेंगे। हमारा काम है ईंटा लगा कपार। मारे। आज कोई बात अखन पे बच गेली गे, छोड़ दे ना गे दाई गए, आई थाना में लऽ जीते कहीं चली। एगो ईंटा कैला जियान करो कोई बापा लाई लिया? सार, थाना में लऽ जाय चल। रे बौआ, ओहि पुलिसबा के बुझायल होतै से कोनो लड़की के लऽ कऽ घूमै छी। या यही सार बेटी के कहै छलै नहि पजियाव नहि एते दूर, तऽ यार जान के विचित्र पजिया ले लगा। नहीं माय, हम तो बिना दोष समझ के मजाक करी छलियो। हाँ हाँ। पकड़े चल। अब दुनू कोई नहीं सठिए ना तो फिर पुलिस पकड़ ले। अब हमरा कोई घूमबे नहीं आ चल ना मार दू सार बेटी मुहे में। कामो बेथुन कऽ देलक। हम कहै छी कैला पकड़ ले ले दैया, तब हम टोकलियै। गाय फोन करही ना मौसी के, अपने चल गेला घूमा, हमरा नहीं लगे नहीं। कथी बोली बेटिया? गेले घूमा। के गेले घूमा? मौसी गेले घूमा। मौसी गेलो घूमा? केकरा जने गेलो घूमा? कत गेलो घूमा? अर्जुन अंकल जा रहे। अर्जुन जने गेले या? कथी हमरा नहीं लगेली, हम कहलियै त हमरा धकै देलकै ना घाव। गए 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 चिकन की गए कथी? कने एते आ तू हतिया ना अगे तोरा हम 100 दिना हटी छियो कि हमरा भाई के तो अपना बहन जने ने साठ मोट के जने तो कैला तोकरा जने घूमे पठेलेगा। हे हम पठेलिए कि अपने भाई तल तल कर चल घूमे जाइला। सर बेटी हमर भाई तल तल करे कि मोट के तल तल करे वाइफ का? ए ओहन बात नहीं बाजू, हमरा बहन के छाड़ा नहीं मिलती, लड़का नहीं मिलती से ओकरा जने जति घूमे लागिया। तू जल्दी बहन के पठा नहीं त हमर भाई बिगड़ लो तो सार बेटी तोरा हम नाक झाड़ देबो से बात होश कर ले। हम पठा देबी नाक हाँ। झाड़ हम से बात तू बुझ ले। तू पहिले बजा ले त बेइज्जती करी हम। कैला तू कहने छे? हमरा नहीं लगल कैला। बोला ले तू भी है कट में क्या मारला करो मत किया? मटकी ने मारल किया, वे मार खेल किया। तकलीफ साल के में तोरा हम हे हे कोनो कोनो जरूर बात होतै, हमर भाई लपड़ा ने मार खा देतै। गे कत में क्या तू मार खा देलिया? नहीं, हम सन घूमे छले ना तो पुलिस मारलो की ओकरा। पुलिस मारलक किया? पुलिस मारलक किया? पुलिस कला मन पर सर केला मारलक, केला मारलक हुआ? इस सार बेटी चिलगम लेका चिपकी चली रोड पर तने मारता है। खिया दर के हमरा भाई के मार खिया दर के जे क्यों पर पर तक के दिगा मार उ खिया दर के। आपका तो घूमा जाती मजाक हुआ है त हाथ पकड़ लिए त कथि भगलिया? हां नंगर साथ लाके के घूमती कहां धुन नहीं है हे पे एना के पकड़ छले मार तो ओरना के केला पकड़े छै? मजाक करू। एना तो लोग पकड़े, एना तो पकड़े हम घर वाला घरवाली से ना के पकड़े छै आ तू कथि से एना के जे पकड़े छै? हां भैया भैया हां एक सरे करा दे बेसी मारने। हां सब होइत रहै छै कोई नहीं नहीं जो ना दे जो घर में जो आ निकल हमरा घर वाला सुन मारने छियो। गई तोरा कथि करने छलिया? कथि करने चले शहर दे मोर तू कर ले जल्दी ले लो बैग। गई कत अछि? हम त छी मुसिला। मुसिला नहीं जो देखि छी अंकल केना मार खिया देलको तोरो मार खिया दे तो बुझ ले। तो हम कहां जाइ छी? हां नहीं जो बैठ जा। आप कहिना बैठी? बैठ अगे नाक वाली जल्दी ओइ मटकी भैंसी के भेज नहीं तो कह दे छी तोरा हम मुसी गाम जाइला हरान नहीं करी है। पैसा मांगे नहीं। पैसो नहीं मांगी है, चुपचाप रही है। हम अभी छी कनी बैल के देखने। गतैया भोने के लिए मौसी जा रही है, कोनो पुलिस बा हमरो मारी तब पापा कल के नहीं बचबा त हम नहीं बच जाइबा। मौसी गाम जाइला हरानो नहीं करबै।